टाटी वाला नहीं तऽ 15 लाख लेलकै हमरा बाबू माय से आ से पैदले लऽ जल्दी। तऽ गाड़ी बिगड़ गेलै तऽ कथी भेलै, पैदल नहि जाय पड़तै? खटारा गाड़ी लगल छली ओहो भाड़ा पर। कहै छी नहि अबै छी, नहि अबै छी। आइ हम सबसँ सवेरे बुझाइ चलि एलियै। एको गीत गीत हरनी अहाँके नहि आयल हँ। कोनो बात नहि कनिया, सवेरे सकाले एला तब तऽ सखारो पेटार देखला। आय सामान सब चलि आयल है, पलंगरी कुर्सी ट्रंक अपन जे देलकै या बढ़िया देलकै या, बुझलियै? मेन तऽ ओकरा ठकि लेलियै जे ओकरा लड़की बापके 15 लाख रुपैआ जे कहलकै तऽ कहलियै हमर बेटा पढ़ल लिखल आ लड़कियो बड़ बढ़िआँ है। हँ तऽ 15 लाख रुपैआ लऽ लेने छियै, ताहि चलते ओ हम देलकै लचकौआ ट्रंक देने। हमरा ट्रंकसँ कथी है, अपने बेटी रखतै टूटतै तऽ अपन कीनतै, बुझला? नींदो लगी की कहू। नींद कथी लगतै, फोन छलियै के नहि कहलकै माय के आधा घंटामे पहुँच जेबू। कहि एलियै सबके, हमरा गाँवके देखबे करै छियै जब 17 बाजी बजेबै तब अतै गीत हारनी से या सुनै छ हे। अहाँके मैक सब राखै के चाही ने, मैक में हल्ला करबी तऽ सुनि लेती। काल्हि खुमा रहै बियाह दिना रहै आइया ककरा से बतियाइत रहै छ तहूँ घरवाला से मन भरल? नहि, फोन कयने छलैया नहि तऽ कहलियै जाइ छी कलकतिया वाली काकी ओहि लए गीत गाबऽ। ओहो रजुआ कोनो कर्मक नहि है, जखनियो ने तखनो घरवाली के फोन कऽ दी। लू आब नहि करत। हाँ तऽ फोन काटि दू। आ कथी कहै, सुना ने, सुना ने, गीत गाबऽ लए कहलियै कनियाके छलियै फोन कयने, छाड़ा उठेलकै, छाड़ा कहलकै जे माय गे हम आधा घंटामे चलि जेबै, इम्हरका विधि सब कऽ ले। दुपहरे मे एलैया गाड़ी सब ट्रक सब सामान सब, पूछो ना कनिया के देखा देलियै अरे एकरा। काकी कहाँ बहुते दान दहेज देलकै यार। कहाँ 15 लाख रुपया देलकै, एक भरि के सोना के सिकरी देने है आ मोटरसाइकिल गछने है। आब कोन देतै नहि देतै, छाड़ा कहलकै हम अपना पसीन से लेब। 15 लाख रुपया आ ये 15 लाख कम लगे है यहाँ के। हाँ तऽ अपना बेटा के हम केना हीरो जकाँ रखने छी, कहियो कोनो चीज के तकलीफ नहीं भरि घर में सामानो ही देने। सामान देलकै। काकी आब अमीर हमरा भऽ सबके गेल। कहाँ देलकै हमर सबके बाप? तऽ से बाप के कह चाही ने। अखनी हमरा बेटा में लगानी लागल छल ऊपर भेल यऽ। आब कनिया के बुद्धि विवेक देखियौ केहन होय, आशीर्वाद दिअ अठीबा के घर बसी। कनिया के तऽ देखने छी ने? हाँ देखने छियै कि कनिया के मरबा ने बजा के देखलियै। हाँ जनकपुर के मरबा ने बजौलियै गेलियै, ओकर बाप समोसा खियैल। लड़की के जे देखलियै पतरे काँति से मही सबके पतरे काँति आ स्वर्ग के परी गै दैया गै, तते सुंदर सुंदर भूल भूल आँखि है, घूम तते घन गो। क्या माय हाँ। गे, ये अठीवा के पसंद कोनो एन्हर ओन्हर का होतै? फोटो जाइ गाँव में ना सबसे सुंदर बुझाइ अहूँ के, अहीं के फोटो रहै। हाँ आ देख न ओतऽ से जे एलियै जे तऽ हम बहाना केलियै बेटा के, कहलियै रे बौआ लड़की हमरा नहि पसंद है, बहाना केलियै। तऽ हमर बेटा कहै कि हे तोरा नहि पसंद हौ, बालू हम जब बियाह करबो तऽ एकरे से करबो। तऽ ओकरा बाप के चेप देली। बड़का घर के लड़की है। हाँ ओकर ये काकी हम सुनने छियै कथी कहाँ बड़का घर के लड़की सब बड़ा घमंडी होई। नहि तेहन हमर पुतहु नहि छियै। तेहन हमर पुतहु नहि। नहीं हबा? नहि बजनाइ या भुकनाइ से हम तऽ पपनी से आदमी के चिन्ह लै छी। हाँ हाँ तऽ ओहने मे से टाटी वाला नहीं तऽ 15 लाख लेलकै हमरा बाबू माय से आ से पैदले लऽ जल्दी। तऽ गाड़ी बिगड़ गेलै तऽ कथी भेलै, पैदल नहि जाय पड़तै? खटारा गाड़ी लगल छली ओहो भाड़ा पर। मशीनरी सामान के के गारंटी ले? चुप बेसी तऽ बदले बजले नहीं तऽ जूता से जुतिए। हे दिमाग ने छ निमन लगे सुनमे ना? आय निमन लगे कि नहीं? हमरा की दा खोल खानदान के भाई के ओइ चल दहेज जाय हाय लड़ाई नगद चाही 15 लाख रुपया ला ना। चुपचाप चल, हमारा ऊपर से नीचा पीत लहरल हो, बुझला ने? तोरा पीत लहरल, पीत तऽ हमरा लहरल है, देखा दे रहल छियो हम। चल ना तू घरे तब देखबै छियो। चलू चलू मैडम जी चलू, गोइक लू, गोइक लू कहू ना। तू तऽ चुप्पे रह, कहि दै छियौ भागत आ भैलू नहीं एकरा सबके। हमरा केहन अमीर घर में शादी होइते तऽ कैला ने करबा देल? हाँ कैली कैला मार दा हमरा सब आदमी मिलके, बुझला ना? आइ फर्स्टे दिन बियाह के अभी ते रेटे जे करी है, जिंदगी भर केना हमर झलबै से हम सोचै छी। घरो निमन हौ के कि नहीं? टूटले फुटले घर में रखबी हमरा? देखो गोर लगै छी, जे भेलै से भेलै, ओ बात के बात है। अभी तऽ हमर गाँव में एलकै, नीक से बोलू, आदमी सुनी तऽ कथी कहतै? नीक से हाँ तते इज्जत रही तू नहीं तऽ हमरा चलाबिते नहीं लाबिते। बकलू चल सार के पीट न लड़ा। चुहरिए हम देब। बहु गांव के आदमी सब के। ए आइए काकी। हाँ। आइए कोहबर में दिया लिख देने छियै। हाँ, साँझे भेलै ने तऽ दिया लेस दी। तो कोहबर के गीत उठाओ ना, ओने सुना। ये ई गीत भऽ गेलै, आब गोसाई के आब कोहबर के गीत गाबऽ पड़तै। मगर हे बड़े राति भऽ गेल, अखन तक ला नहीं अइलै ये। अच्छा ठीक है। गाओ। अरे लाल रंग कोबर गुलाब रंग है मोरा हरे रंग कोबर, लाल रंग कोबर गुलाब रंग है मोरा हरे रंग कोबर, ताही पैसी सुता गेला दुल्हा से आठी दुल्हा, ताही पैसी सुता गेल दुल्हा से आठी दुल्हा, पीठी लागी अनसास कुमारी है मोरा लाल रंग कोबर, पीठी लागी अनसास कुमार। ये चलि आइए। कन्या है दौड़ा है भैया, दौड़ा लगा बजत यहाँ न गए ते या गए हैं, जल्दी से ओथे क दीप दीप कता गेलै, दीप लऽ कऽ अइतियै कनिका काल रुक बौआ रौ, दीप लऽ कऽ अबै छी तब आरती कऽ दै छी। हाँ ये माँ, ये कते सुंदर यहाँ थिए, ये बड़े नीक कनिया हवा, मगर मुंह कान झाँपि लेने रहती तऽ ठीक लगती। मुंह झाँप लो ना, गांव घर में मुंह झाँपऽ पड़ी है। हाँ, भौजी नहीं ले- बुझै ले- छियै? झाँपि लू। स्टैंडर्ड फैमिली के है। ये हाँ। ताहि दुआरे। हाँ, कहै छलियै अहाँके माय, बाप रे, एते तारीफ करलकै कनिया के से हमहूँ सब खुश भऽ गेलियै। पढ़ल लिखल है किनका। आ बड़े फैमिली सामान बढ़िया। सब देने ससुराल में। गाड़ी ओनहिए बिगड़ि गेल यऽ। की बात कनिया, बड़े खुश लगै छी। सबसँ बेसी तऽ जे पिताई अठीबा करत खुश घर में होत। पिताई। फाजिल भेल जाइ है। प्लीज कंट्रोल करू। अठीबा बड़े खुश लगै छी, की बात? हाँ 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 भौजी, खुश- लबरा कहाँ के खुश चुपे छी। चुपे बियाह कऽ लेली, हमरा सबके भोजो नहीं देली। हाँ, अलगे से पार्टी दे। हमरा सबके उ छौरा सबके नहीं देते रहे। कथी के एते टाइम लगै है? हमरा खार भेल भेल अइला घुरमी लगै है। माई अभी है। कथी हम कुछ नहीं जानै छी। हटू कनिया के, ये माय गे, ये माय गे, ये केहन कनिया है ये? उठू, कथी कहू, केहन हमर कपार में बथा गेलै, सनका है पूरा की। आ ये बड़ा चाहि लगै हवे ये कनिया। एकर कन्या लोग के गोरो हाथ तोड़ देते धकैल के। सब हम बुढ़वा के बस में, तोरा से हम काल बतियाबो, रुक। कथी तू वहाँ से बतियेबी? कथी नहीं बतिया भाई, लगा गइन के दहेज। चुपचाप घर में जो। चुपचाप। सोबो गे देखने एते सुंदर है आ मुंह के केहन नंगटीनी, बुढ़वा के केहन पुतोह है, बड़ चाहि होय के कनिया। मत्ती लागल जखन को। तो जाल ना होए तो सबके ठिका लेने है ना अभी के। ये है तोहर मुर्गा के फार्म, कह दुनू घर में से कोई में जइयो। ई घर है। ये घर है। जा ये कन्या पूजा पाठ नहीं कर देला, कनका आरती उतारती। ई पुराना सोच में अहाँ नहीं डूबल रहू, हमरा बड़ी जोर से पेशाब लगल ह, कतई बाथरूम देखाओ। चुनरियो धरबा के टॉयलेटे न जाइबा। पहिने कहू ना कता है। बौआ रे, ओया से लोटा आइन दही अला करो, एक मिनट रुक जा। हम पागल भजबे, घर में हम एक मिनट नहीं रह। प्लीज के शांत रहू ना। ला माँ के धर आ ओहि गाछी में जाकर बैठ जा। कथी? ओहि गाछी। कथी? ले ना बुआरो, करा भी ना, जरा फिरा भी ना। टॉयलेट नहीं घर में। टॉयलेट नहीं है? यह औकात पर शादी के लिए हमरा सा चार पाँच 15 लाख लेने हैं यह घर पर, मुर्गी के फार्म पर 15 लाख। प्लीज शांत रहो ना, 4-5 मिनट कनिया। टॉयलेट बन जाते। 15 लाख रुपया एलै है ना, आ पक्का के घर बनेबे, डिजाइन से टॉयलेट बनेबे। अखनी जाना मौका मुनासिब कला बौआ रे। हाँ। कही ना कनिया चलि जेतै, लागल होतै जोर। जान ओहि घर में तले जाओ ना, माइ लऽ जाए। जुतबाजी करबो बढ़िया नहीं से बुझ ले, हमरा नहीं चिन्ह ले। गोर लग छी, जाओ काल्हि खुमा जुतबाजी करब, जाओ। कुत्ता नहीं तो गे बुढ़िया, एलिया एलिया ना। कथी भेल ह? कथी होतै, हमर जिंदगी नर्क भऽ गेल बाप। कैला? कैला आइ भरि दिन हम मारि के खा गेल, जुत्ता लाश सब केहन केहन गारि पड़िए, तो पूरा जिंदगी हम केना बिताबी कहता। सुन ना बेटा बाबू, हमरा जे से ओकर बाप से बात भेलै, कहलकै लड़की कनि दुलारू है तऽ कनिका दिन बर्दाश्त करऽ पड़तै। कथी बर्दाश्त करे? भगवान के बाबू कह चलिए हाँ। ओ दहेज नहीं ला, नहीं ला, ई हाई लगाइन दहेज लेलको 16 लाख रुपया 15 लाख रुपया, तै के वैसे ना करियो। 16 लाख लेलकै या? हमरा तऽ 15 कहलक बुढ़बा के तऽ हम मरते मरते हम छोड़ छलको या हम जे रहो कैला लड़को दहेज कहता आय आ लड़की बियाह शादी करबे में लेवल दे के बेटा अरे बेटा के पोसलिया पाललिया नौकरी करबैलिया तऽ ओहिमे दहेज नहि लेबै तऽ मंगनिए हम केकरो दऽ देबै बाप ठीक केलकौ बुझलही आ कनिके दिनके बाद धीरे धीरे हमरे सबमे रमि जेतै तऽ ठीक रहतै ठीक है हमरा भाई ने तऽ हम झेल लै छी तोरो पड़तो कि हमरा भी तऽ गारि पड़ी काल्हि तोरो गारि पड़तो तोरो खिसिया के पीटतो तो पता चलतो नहि पिटतै हम बुझबै हम मतारि दाखिल हमरा थोड़बे पिटतै अरे ओहि घरमे जो ना कनिया हो ओहि घरमे छाड़ा अपने से अपने काल नोतै है कहियो पर ऐसने जाय या कतऽ सुनै छियै याय बुढ़बा आ यै सुनै छियै कथी भेल अहाँ ये कोन ढंग के चोरबा छी अहाँ ये चोर बनोल कहीं के बेटा के बियाह के लिए कि बेचलियै अहाँ भेलै कथी भेलै कथी मुँह केला सुखाइल मारलक का के हमरा मारतै समधिया नामे केला कोई मारते हमरा अहाँ ये 16 लाख रुपया लेलियै या अहाँ हमरा 15 लाख के हिसाब देलियै तऽ एक- चोरबा 1 लाख रुपया बरियाती में खर्च भेलै ने कथी बरियाती में तऽ हम नहि बुझि बुझि तब बरियाती के खर्च नहीं करऽ पड़तै बरियाती के खाना दारू मांस खाइए लेतै तऽ ओतऽ कथी अल्हुआ खाइ लए जेतै तऽ आब दोसर के खिबे तऽ हमहूँ ने खियबियै कैला कैला के लोक खेतै जेतै बरियाती में पहिले हे खा कऽ ठूसि कऽ जेतै बेटी वाला के अन्न पानि फेकाउ तऽ हम कथी करियै 1 लाख रुपया अहाँ दबा देलियै आ हमरा लगमे 15 लाख के हिसाब कनिया अबिते देरी आइ गे मुतै ओनाहिते करे उ कथी भेलै अपने मिल के रहते घर में मिला के रखबे तऽ मिला कऽ रखबै लेकिन कनिका दिन गारिहो पढ़त जे तऽ अहूँ बर्दाश्त करब हमहूँ नहीं बर्दाश्त हम देख लेली सब चीज देख लेली करब। कथी पिटलक हमरा कैला पिटते जाओ ना जे विध व्यवहार से करूँगा ना नहीं ये मुँह सुखायल है अहाँके पिटने हो जी भाई कहै छी नहीं पिटने है तऽ जाओ ना तऽ मुँह पर कैला 12 बजे या बेटाके बियाह कैला तऽ हँसी मुँहमे लाउ ना गैस बनि गेल ही नहि शंका लगैया कथी के? कनिया गरमाइले छलैया अहाँके थुरलक भाई कपार फोड़ लेबै नहीं कथू भेलै नहि ये कनिका मुँहमे हँसी दियौ तऽ ए अच्छा जरूर चढ़वा के थुरलकै या समझी बरहन झट्टे तोरा ओते औकात नहीं हो हमरा राखि सकबे बुझले कनिया हे ओना नहि बाज या एकलौता बेटा है की करबह गलती सब बुते भऽ जाइ है हमरो सब बुते गलती भेल हम आब एको मिनट नहीं रहे वाला छी घर में जाइ छी हम एते रातिमे कतऽ जेबा हम अपना भाई के फोन कऽ देने छी अभी बाइक लऽ कऽ हे लोक सब काल्हि खर कनिया देखल औते आ तो जे एना करबा तऽ हमर नाक कटि जाय हम कुछो नहीं जानै छी बुझलियै घर में नहीं फ्रिज है हम सब दिन घर रहै छली तऽ फ्रिज में का पानी पी छली नहीं कपड़ा धोए वाला वॉशिंग मशीन है हम कथी करिए घर में तऽ ओ तऽ बाउ देता ना कि हम तोरा कीन दी ओ तऽ बाउ देता 15 लाख जे गैन के लेलियै से कतऽ धैलियै यह मुर्गा फार्म में हमरा राखैला रे जाना हे कन्या देबो बढ़िया बढ़िया भेलै बढ़िया भेलै चलि गेलै बुझले ना सोना के अंडा देबा वाला कन्या छलै आ कैले भगा देली सोना के अंडा हैं सोना के अंडा दी तो ई कपार फोड़ के दी तोरा दिमाग खराब करी सो हरदम टॉर्चर दिए कहता कि हम तोरा सबके नहीं कहे चलो जब इधर चल घर तब इधर ऐ थप्पड़ वही थप्पड़ मारी चला हमरा आय कनिया बौआ रो ओहिना होइए बिखाह कनिया अइये मेन काल हो 15 लाख रुपया तऽ सुन ओकरा या ओकर बेटी रहै या नहि रहै 15 लाख में से 15 गो पाइ नहि भेटतै है अहाँ की करू मुद्दा एगो दायर कऽ दियौ जे हमरा घरके सारा सम्पत्ति 15 लाख 20 लाख रुपया लऽ कऽ भागि गेल भऽ गेलै आब हम फरिछा लेब जाउ जाउ यहाँ थानामे जाउ।